मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। कते भीड़ छलैया देखै छह? बहुते समय लागि गेलै ने माय। तोरा कहलियो से पबनी नहि करले, तो कैला कऽ लेले? हमरो करे के मन हो गेल, सब कोई करे, हमरो करे के मन हो गेल। पत्ता के उबार लेला है। आ भोर में नहीं चढ़ाबे माय? ए, आरो घरो हले? हाँ। अच्छा चल, सुना कछु। हाँ। हम जाइ छी कपड़ा पसारा, गाय के पानी दिया, तो बौआ सबके तेल लगाते, तो छिपा लोटा सब मजि ले। ठीक है, जाइ छी। एकटा कामो नहि होइत रहै छै, एते रौदा उगि जाइ छै। आब केना कऽ कऽ बिहार सहै जेतै लोकसब? कते रौदा ही चंदनवा रौद है। पहिले खा लै छी तब कथू होतै धंधा के। आइ हे, कहै छै सब कोइ तऽ अयला है एके बेरी नहा कऽ। आँय, तऽ हम गेलियै गाय के अथी धरा, तो इहे काम भात काटि के साउस ताके आ पुतोहु सुर के नौ छौरी खेलकै या। माय, बिहान भरि दिना सहबै नहि तऽ आइ कहलियै 10-12 बेर खा लै छी भरि दिनमे। आब काल्हि भरि दिन भुखले रहऽ पड़तै ने माय, ताहि दुआरे आइ खा लै छी माय भरि दिना। भाभी, 10-12 बारी खबै? अभी से लेके माय 4 बजे भोर तक ले तऽ 10-12 बेर हम पुगाइए देब। तऽ 12 मन चारू संगे। ए तब तो खैया नहि छौरो खेलको। आँय, केहन बेटी पुतोह छा तू? एक रति तोरा लाज शरम ह? देखो त न मूड़ी पर हाथ, बाप रे, पबनी करती तऽ एते बेताल रहतै? माय नहि पिताउ न, काल्हि भरि दिन सह पड़ती से बात अहाँ नहि बुझै छियै। तऽ तू देहो के ठेकान नहि करबा, सोझे भात पर ठेकान करबा? बाप रे बा, ई देहो आ छोड़ि देने है आ सोझे भात हपसै छै, सुरकै छै। कह तऽ एना कहूँ भेलैया? माय, अहाँ अपना बेटाके खिया देबै, बौआके कहियौ ने खिया देतै। आ तू खाली तू भरि दिन आ भरि राति खाइते रहबह? हाँ माय। हे भगवान। आइ कोनो काम नहि करबै, भरि दिन एहि किचनमे खाना बनबै आ भरि दिन आइ खबै माय। आ काल्हि खाना भरि दिन भुखले पियासले सब बर्दी माय, वही लागी आइ हमरा खाय दू भरि दिन, नहि पितावा माय। ओकरा लागल तहु कनै छै। बहुत कानू, बहुते कानू। ए बाप रे बाप। नहीं कानू भाभी, खाओ। जानी छी माया, हमरा नहीं माने छी ई बौआ, हमरा माने है तऽ हमरा खाय दैया। ए भाई लवरी कहीं के, हमहूँ तऽ काल्हि पबनी करबै। हमसब कहाँ खाय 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 केने रहै छी तऽ। एकरा खाली भात मानै छै तऽ इहे या कि भाते है। माय, इंडिया के गेट। आ सब जगह हम नहीं पबनी करै छी, हम अपन स्टाइल के पबनी करै छी। हम खाय दू, नहीं डिस्टर्ब करू। बाप, ले खो, आइ क छिपा खो तू। हम जाइ छी अपने बेटा के हम अपने खाय ला दिए। दू हमहूँ जाइ छी खाय। पूरे पेट नहीं भरल बुझाइए। गदैया कनि खालिए रहि गेलै। कनि आराम कऽ लै छियै, फेर निकालि के खा लेबै। आइ भरि दिन खबै, चैन से पड़ल रहबै आइ, तब काल्हि बेरा पार होतै। माय माय खा लेली हम, कनि बेटो के खिया देबी माय, अहूँ खा लेब। नहीं पिताऊ न माय, जाइए ने से अबै है। की बात खैली? आँय? अभी अबिते छी बाहर से आ खैली, की बात? हम खा लेली। खा लेली? हाँ। अच्छा, बरसान के का बात के लिए कहली की? हाँ। काल्हि पबनी है, काल्हि भरि दिन भूखले रहबै। हाँ। आइ हाँ। अभी से 4 बजे भोर तक ले हाँ। 10-12 बेर खाय के प्लान बनेने छियै। अहाँ नहि बुझै छियै, आइ खा के मजबूत रहबै तब ने काल्हि भरि दिन सहबै। हाँ, एना कर ना, एगो भैंसी काटि दो। छी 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 छी, राम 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 सीताराम, केहन बात बजै छी अहाँ? अरे तऽ राक्षस तऽ भैंसियो ने खाइ छै। हम राक्षस छियै? कथी करै छी? 12 बेर जे खतै ओ राक्षसे ने होतै। अहाँ महिला के मजबूरी नहि बुझबै, कैला कि अहाँ सबके कहियो सह नहि ने पड़िय भरि दिना, सब तब बुझबै किया ने होइ छै सहनाइ है रौद में, चंडाल सन के रौदा में। अच्छा ठीक है, अच्छा ठीक है। ओ भगवान, ई आइए ओना करै छी तऽ काल्हि केना करतै? तऽ हमरा ओहन बात केला कहलियै से हम कहने छी। नहीं नहीं ठीक है। आइ साँझ में माछ खायब कि मांस खायब? बाप रे बाप, आइ के दिन में मांस मछली मछली खा के लोग जितिया पबनी करे है। मरुआ के रोटी, हाँ, और टेंगरा मछली। हाँ। बाजार जाइ छी, हाँ, आ खोजि के लाबै। हम अपना नैहरा से मरुआ के आटा मंगा लेने छी पहलिए। पहिने ही? हाँ। हम नहीं खायब मरुआ के रोटी। अहाँ नहीं खबै? नहीं, हमरा टॉयलेट में बड़ी दिक्कत होइत रहैया। एक दिन खा ले विधि होइए। एक दिन एक हफ्ता दिक्कत होइया, उ के खाते? आगे खाय पड़त, ओना नहीं करू। नहीं नहीं नहीं। आइ कब्जी राति में उहे बनतै। उ कब्जियत होइ छै, हम नहीं खायब। हमरा लेल गहूम के रोटी पकायब। सुनू ना, आँय? बहिन हेबे करे, हमरे कैला कहैत रहै छी ई चीज करब। बहिन के कही न, बहिन हमरा ला गहूम के रोटी पका दिए। हमरा अपना शेड्यूल से आइ फुर्सत नहीं है, हम भरि दिन अपने खनाय के शेड्यूल बनबै छी। एक बेर भात बहिन के कहबै? हाँ। अहाँ हाथ में हवा लागि गेल है। आइ बेर हमरा छोड़ि दू ना, आराम कर दू ना। बहाना ओते नहीं बतियाओ झूठे फूसे के। हम आला पबनी करै छी। हमरा लागी करी, घर ला। हमरा लागी हमर माय करी, अहाँ बौआ लागी करै छी। तऽ घर परिवार ला बियाह भेल थी, पबनी शुरू करा देलक अहाँके माय। पेट में बौआ रहे तब ने करा देलक। हाँ, से हम नहीं जानै छी ई परिवार ला। अरे जितिया पबनी होइ छै बच्चा लेल, बेटा लेल। बेटा के उम्र जे है ना, हाँ, बेटा के जे है से बढ़ाबऽ के लेल, उम्र बढ़ाबऽ की कोनो जे है से हाई हुई हवा बिहाड़ि कोनो काल नहीं लागे, नहीं लागे। उ बात हम बुझै छियै। तब देखी तऽ कते सुन्दर बेटा अहाँके देने छी, देने छी ना? हाँ। तऽ हमरा ओहिके फायदा होबऽ के चाही कि नहि? हमरो फायदा होय के चाही ने, गाँव के रोटी मिला के चाही ने। तऽ अहाँके बहिन कथी करी, अभी ओकर बियाहो नहि भेलै। जाले ताले ओकरा से करवाओ ना। आ ठीक है, बहिने के कहबे। गे बहिन गे, एनिया कथी हुलकी मारै छै? एनिया बैठ। आइ जाइ छियौ माछ आनऽ। माछ? आ माछ। हाँ। आ रोटी। हाँ। अहाँ तऽ भाते खबै। हम मरुआ के रोटी खबै। ए, मरुआ के रोटी खते। बढ़िया रोटी पकबिए, बुझले कि नहि? आँय। हाँ, आ भाभी कथी कहतै? मरुआ के रोटी हमरा नहीं पकबी, माय पकत। मरुआ के रोटी माय पकते। आ भाभी कथी कहतै? भाभी भी अपन बनातै। भाभी खतै। नहीं, मछली हम करब। मछली नहि, अहाँके नहि करब। नहीं हम। हाँ, आधे पासे खा लै छी आधा। नहीं, हम करब, मछली हम करब। तरले में से आधा खा लै छी। हम करब। अच्छा ठीक है, होते हम जाइ छी लाबऽ। जाओ। हैं? हाँ। हाँ, तेरी के। मछली अपना हाथ से बनोबी तब न तरुआ प्रेम से खोबी, त बाते नहीं बुझे छी हमर तो। ये ये उठू ना। देखियौ ने, 4 बजलै। देखियौ ने, 4 बजलै। मोबाइल कहाँ? मोबाइल देखियौ ने, सिर में मोत करते देख के कहो। 11:30 बजे केना उठा दे? 4 बजे, 4 बजे करी। 11:30 बजले। हे भगवान। ये ये कथी करियै, ये करै छै? कते बजलै? 1 बजे है। अभी 1 बजली है, 4 कभी बजतै? 4 सुतऽ नहि दैय, हैरान केने रहबै, पूरा दिमाग खराब। निन्नी होय हमरा, ई भैंसी सुतले के सुतले है तखनी से। ये ये उठू ना। कथी? हाँ, कते बजलै? कथी बजे? कहाँ है मोबाइल? यार 3 बजे भरि राति अहाँ ये ये करै छी, उठ, हम सुतऽ नहि दैयै एक रत्ती। 3 बज गेलै? हाँ, 3 बज गेलै। दादी माय के उठाबऽ चढ़ाबऽ लागे। जाउ ने तऽ सुतै छी। माय के उठाबै।